खाइ छै तऽ केना जैथिन अहीं देखियौ कि एते एते दिन नमहन घरमे रहतै हूँ? दू भेलै 4 दिन भेलै 5 दिन भेलै रहिते के बाद चलि जैतै। 6 6 महीना भेलै, एखन तक टसके के नाम नहि लऽ रहलै हन। हमरा की कहै छथिन बाबूजी, हम कुछो बोलबै तऽ हिनके खराब लगतै कि हमरा दामाद केना से ना कहै छै। आँय, ताहि दुआरे तऽ हम छोड़ि देने छियै। आब जे करथिन से हिने करथिन। आ ओ छानी फुसकी कतऽ गेल? फुचकी जहिया नाक कान कटेतै ने हिनका, तब पता चलतै। फुचकी तऽ ओकरा पास में से हटबे नहि करै छै। अरे वाह! खाइ छै तऽ सुतै छै तऽ पता नहि की लागल है ओकरा की नहि, जो हमेशा तऽ मेहमाने जी के साथ में रहैया। जी। हाँ। ये साली जी। देखियौ। देखती छुला सन के। हे और तो है दाबू। बैसल। और दाबू ने आय! बढ़िया से, टांग दुखाई। उधर उधर हट। की भेला बाबू? इधर। की भेला? तोरा हम 20 बेर कहै छियौ कि नेमहन मांगला तू चिपकल नहि रह, तऽ तू किया जाइ छै? की करिए जीजाजी, कहैत रहे गोड़ दुखाइत रहे है, दाबू कनी स्थिर स्थिर से। बाप रे बाप, गे जग में तू भूल करमे, हम्म? 20 दिन तोरा हम समझाबै छियौ कि नेमहनमा के लग पास में तू नहीं जो, दिन समय खराब है आ अखनी तू कुमार बर छै। अगर कोनो अनहोनी भऽ जेतै तो से क्या करतौ बियाह शादी? नहि होय कोनो अनहोनी कि तू जाय ना कटा दिया हमरा आ बाबूजी। पकड़ी खसा दिया। की कहै छै मेहमान जी हमरा? कनी खाना लगा देती, भूख लग गेलै, कनी जल्दी खाना दिया ना। दुर्जो कथी जीजाजी, के की पेट है भेल? अहाँके? आँय? की भेल देखियौ। जीजाजी? देखियौ, छम छम कऽ कऽ बाप चलि गेलै। रे बाप। आँय? डाँट दुखाइ है। हाँ, कम दाबू ना। की भेला बाबू? एक तऽ लोक मौगी मेहर के कहै छै। बीच में कहै छियौ कि नमहनमा लग दऽ के नहि छिपाम, तऽ तू किया बार बार तू जाइ छी? जीजाजी के कुल्हा दुखाय है कान, तऽ गेलिए जाँतै ले। बाप रे, हित समाज बुझला कि नहि? आ एक दिन में जे कोनो बात होतौ तब तू हमरा कही है। चिपकल रहै छै कि हमेशा जी जाय में। बाबूजी, देखियो ना, कुछ लाओ ना खाना पीना, नाश्ता। अभिये चूड़ा भुजि देलियै, नीमक मिर्चा धऽ कऽ देलियै तऽ खेलखिन हन? आँय, भरि दिन का पेटे भऽ गेलै। लोक कहै छै मौगी सबके कि बकरी जकाँ भरि दिन खाइत रहै छै, आइ मरद भऽ कऽ कथी के आदत धेने छथिन? कनिया। आँय? इधर आ, इधर आ। कथी बाबूजी? हम तऽ परेशान भऽ गेली, भरि दिन तऽ मुँह चलिते रहै छै। तऽ हमहूँ की करियै, हम तऽ अपने तंग आबि गेली हँ, बुझली? कहै छी की, एकरा भगाबे के कोनो प्लान बनाउ ना। भगावे के प्लान? हाँ, 6 बाबूजी, महीना केहन भऽ गेलै बात हमरा कहै छथिन? अथर अबैया। ई थेथर आदमी है, थेथर आदमी कहीं भगलै या? बाबू। आय। कथी ला जीजाजी के भागे भाग? देखियौ, कह दियौ ओकरे से बियाह आ कहली जी जैसी। देखै ने लक्षण करम क्यान बुझा रहलै हन। दुनू बहिने के घर में रहो। कुटुम के भगबै है कना। ई हमेशा मुंह में ओकरे नाम रखने रहैया, जीजा जीजा। अपना मन से जीजाजी जेतै तब न जाय देबह। चुप रह, चुप। अभी हमर बहिन रहते त कंठ चढ़ के मार देती। हम से नहीं माय बाप के बेटी रहिए, कोई और ये बतलकै? आय, अब भरि गांव भरि टोला में खाली ओहे के जीजे के नाम चलैया। कने ला शर्म नहीं लगे के बियाह करत? आय? हाँ। रहबै भाई के बाप के बोझ बन कर। भरि गाँव सोरहा। आ जहिया कुछ होइत ना तहिया देखबै। तब अभी तऽ जीजा बड्ड मन लगैत होती जीजाजी के जीजा साली नंग नहीं रहते, साली जीजा नंग नहीं रहते, तो ककरा नंग जेते? साथ। ककरा लग जाइ छै तऽ तहिया आँय? कुछो तहिया देखबै ना। रहतै रहतै जीजा कथी? साली लग। हमहूँ छोड़ि कऽ बुझलियै बुढ़बा कि नहि? समझतै अपन। लेकिन कनिके देर काम के चलते जेतै आ फेर चलि एतै कि भरि भरि दिन तोरा सेवा तोरे करैत रहै रहतै, छै? दिन राति सब चल रहतै जीजा। उहे तऽ कहलियै बाबू, हाँ, हम चुप। जाइ छियै जीजा बाप के साथ मुँह लगबै छै, लाज शरम नहि लगैया? चुप रह, आँय, चुप कब रह। तक बाप के जवाब दै छी से? हमरा पहिले बतिया दिया नेमान से। ठीक है, जाथिन बाबूजी। नेमान, नेमान। हाँ बाबूजी। कहली कि हमर सारू फोन केने छलै, बुझलियै? हाँ, की भेलै जे? ओकरा बेटाके मूड़न है, ताहिमे हम सब गोरे मूड़नमे जा रहली हन, बुझली? हाँ कोई मेहमान दिक्कत जी, आ नहीं है। कहियो नहीं जाइ छी अबै छियै। आ जाना तऽ जरूरी है ना, मुड़नो तिहार में तऽ जबै। तऽ हम फुसकी मूड़नमे चलि जेबै आ कनियाके नैहरा उधरे है। हाँ, हमरा बहुत एकरो जाइके अथी उधरे छोड़ि छठियार देबै तऽ भतीजा अकेले भेलै। अहाँ केना रहब घरमे? ताहि दुआरे अहाँ चलि जाउ। ना, हम नहीं जायब। देखियौ। अहाँ सब जेबै तऽ कोई दिक्कत नहीं है, जाउ, हम अकेले घर पर रहबै। खाली फुचकी के हमरा साथ में रख दियौ। अरे एना फुचकी नहीं होइ छै, फुचकी तऽ आरो जतै, फुचकी के मौसी लगतै ना। हमरा संगे जा रहले हन, ओकरा मांग है, ओतऽ कहलकै मौसा मौसी की फुचकी के नहीं छोड़बै। आँय? हाँ जीजाजी, हमरा बहुते दिन भऽ गेलै मौसी गाँव गेला। ठीक है, कोई बात नहीं, तऽ अहाँ तीनू आदमी चलि जाउ। रहि गेलै बात खाना के, तऽ अपने खाना बनायब आ खायब। जाउ। देखी। कोई दिक्कत नहीं। ने माना तऽ हर अकेले अहाँ छलियै कि रहबै कौआ जितिया काठी खेत नहीं पर तऽ हमरा नहीं। नहीं ने नीक लगतै। अरे की भेलै तऽ हम रहबै कौआ काठी नहीं तऽ हम अपन झेल लेब। अपने से आटा सानि लेब, अपने से रोटी नहीं, पका लेब। एहन एहन बात, एहन बात नहीं है। आ जीजाजी आ दीदी कते कहने छलखिन, काल्हि फोन करने छलखिन तऽ आँय जेथिन तऽ घरे केना है धिया पुता से कनिको हिनका चिंता फिकिर छै। कहने है तऽ हम की करिए, हम ओतऽ नहि जाब, हम एते पर खायब बैस के आराम से, हमरा लिउ, काम धंधा में समझथिन मन नहि बाबूजी। लगे। है, जे हमरा कथी कहै छथिन आब? जेतै मोटा जल तैयार करू ना, एकर मोटा जल निकालना बा घर से बाहर। जायत तब ना, हम तऽ मोटा निकालिए दै छी, लेकिन जायत तब ना। अहाँ सब चल चलाओ होइयौ ना तब ठीक, हम नहीं लाबै छी सब चढ़तै। पाँच छः। ये फुसकी की चल तैयार हो ना जल्दी तू, जा चल। हाँ। मोटा ला, मोटा जल्दी जा। ठीक है बाबू, तुरंत लिया। जल्दी आ। बाबूजी। हाँ। कम से कम चौक पर से कुछो खाए वाला मंगा देती ना, भूख लागल बड़ी कैस के, खानो नहीं बनल केन भौजी अभी तक। अरे बनेतै ना, टाइम टेबुल ना खाना पीना बनबै है, आब की बनेतै? बोला हट आबि गेलै, कहलकै सवेरे आबै लए। भिनसर से मात्र 6 बेर खेली हनकर, आँय घर पर रहै छली तऽ 10 बेर खा लै छली। देखो अब हम सब चल चलाव के बेर में खाना बनेबै तऽ लेट भऽ जेतै, कियाकि एतऽ से जे है 60 किलोमीटर दूरी जाय पड़तै। अकेले रहि लेबै घर में। चलू ना, टेम्पू अहाँके उधरे धरा दै छी। हम नहि टेम्पू धरब, जाउ ना अहाँ सब, हम एते रहब। बाबूजी हिनकर कपड़ा छनि, जैथिन ना रास्ता में पहन लेथिन, ठीक ना? ओ कहाँ कुछ लकल कहली ने कि 1-2 महीना से उहे कपड़ा में छै। ओ आँय, मिठाई लाल रहे, ओहो 4 गो 5 गो रसगुल्ला लाल रहे, तऽ सब कोइ मिल कऽ खा गेलियै। तऽ फेर चल देखै नहि छी कते जिद करे, जाय लए तैयार नहि भऽ रहलै हन। बाबूजी अभी ना कहै छै कि नहि जेबै, आ कहीं अपना सब चलि जेबै तऽ कहीं ओहो चलि जाय। अरे एकरा रास्ता में जे है बुझलियै, हाँ। टेम्पू धरा देबै बुझली, आ नहि तऽ रोड पर छोड़ि देबै, आ उ रास्ता काटि कऽ अपना सब चलि एबै तऽ बुझलियै। सुनथिन ने बाबूजी, हाँ। कहथिन कि हमरा ससुरारे चलथिन उ सारा हियाँ, ठीक ना? हाँ, हाँ। वही बहाना से कहीं जथिन, फुचकी के लासे से कहीं जाए। ओ सही हम बात कहै छै कहली। भौजी, हम कहबै तऽ चल। ठीक ठीक कहियो के चलथिन जीजाजी। जीजाजी। हाँ साली जी। जतऽ हम जाइ छियै ततऽ चलबै। कतऽ जाइ छियै अहाँ? मौसी गाँव। चलाउ साली जी, हमरा साथे रहू अहाँ, कहीं भूतवा बाबू है कान। बाबू है तऽ की है रे? हाँ, जीजा- छोड़ि दियौ ना नमहर। लोक को देखत की कहती, अभियो तऽ लाज शरम करू, अभियो तऽ लाज शरम करू। उएह ने करै कहै छी यहाँ लाज होइया हमरा। कते समझैया रास्ता पर लोक देखते तऽ की कहते? ने बाबूजी आँय की हम जतऽ जे भऽ जाइ छियै तऽ कम से कम 6 बेर 7 बेर खाना देते ने खाय लए। अरे तऽ भोजे हो रहलै हन तऽ फेर खाना किया नहि देतै? अच्छा भोजे भऽ रहल है, खाली खाय खाय कऽ रहल हन। बाबू कतऽ से घुमबा हा? आँय कतऽ से घुमबा हा? के चल ना रे, के चल ना, आ गाड़ी जे है रास्ता पर से टर्न लऽ लेबै। अच्छा अच्छा। हाँ बाबूजी। हाँ। अब कते दूर जैथिन? आब वही गांव के बाद वही गांव में घर आ गेल। रुकू रुकू रुकू, बतिया छी नेभान। हाँ बाबूजी। कहली की जे यहाँ जे एतऽ से टेम्पू धऽ कऽ चलि जाउ ने। कहाँ हम जेबै? गाँव देखने अहीं नहि छियै, कोन गाँव जेबै नहि जेबै जे बात नहि बुझलियै की? अरे फुचकी के कोबला है जे मंदिर में जे है पूजा कऽ कऽ ई बेचारी जे ओकरा दर्शन कऽ कऽ तब चलतै मौसी गाँव तरफ। हाँ, हाँ। तो कोई बात नहीं है, और बढ़िया बात भेलै। अरे हमहूँ ने बाबूजी, हम एना बात है ना कि हम अपने घर के आदमी जा सकलिए खाली। की? हाँ। तऽ एड्रेस पता दऽ दितियै ने जे कोन गाँव जाइके है। अहाँ टेम्पू धऽ लेब, टेम्पुए वाला सब बात बता देत। तऽ गाँव के नाम कहबै यो तब ने। मेहमान जी, हम ओतऽ जगह नहि कहै छी जहाँ हम सब जाइ छी, हिनका अपना घर दा कहै छी हम सब। जा अहाँ सब तऽ कहलियै कि कुटमारे चलू जतऽ भोज है मूड़न ओतै है। जेतै कहियो ने, ओतै जेतै, लेकिन ओहि गाँव के नाम हमरा सबके याद कहाँ है। तऽ साफ साफ कहि देथिन ने बाबूजी कि अपना घरे चलि जेतै, किया घुमा फिरा कऽ कहियै? बाबूजी हम जाइ छी घर की। देखू अहाँ जे है डायरेक्ट टेम्पू पकड़ कऽ धरोहरा चौक पर उतरि जायब, बुझलियै कि नहि? आ ओतऽ से बहेरा वाला रूट पकड़ ला, बहेरा वाला। हाँ हाँ बुझलियै। बहेरा वाला रूट पकड़ के जेबै कतऽ? ओतऽ यहाँ सतुआ के दुकान पर बैस कऽ 2 गिलास पी लेब, आ तकर बाद हमही सब आयब तऽ चलब संगे। हाँ, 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 बाबूजी, अच्छा सतुआ वाला के कहथिन कि फुचकी के मामी के अथिन मौसी के घर कोन है तऽ बता देतै। हाँ। हाँ, बुझलियै? हमरा चिन्है है सतुआ वाला, सतुआ गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू। भौजी गोर लगै छी। हाँ, खुश रहू, हाँ, खुश जाओ छी। जाओ जाओ। आ चलू हमहूँ सब अबै छी। जाउ ना। ताले खाना पीना जाओ। खा पी कऽ रेडी ठीक है, हो। बाय। बाय बाय। बाय। जा। बाय। ठीक। बाप रे बाप। बाप। बाबूजी बड़का काल लेकिन जान चलल। के झपाल छाली नेमहनमा 6 महीना से घर के जे मट्टी खखोरने छल, छोड़े नहि छल पाछा। शनि शनि ग्रह के टालना आसान है। लेकिन एहन एहन थुथुर मेहमान के टालना बड्ड मुश्किल है। कोन कोन अथी कऽ के एकरा हम भगेलियै से देखलखिन ने बाबूजी? आँय, जायके तऽ नामे नहि लै छलियै। आब चलथिन, अपना सब घरे घुरि कऽ चलि जेबै। ओ अपन बौआइत रहतै, बौआ उआ कऽ अपना घर चलि जेतै। सही बात कहै छी। चलथिन बाबूजी। चल चल। चल फुचकी, घर चल। आइके बाद एको रत्ती मर्दवा से मिलब नहि, बुझली? हाँ। नहि मिलबै। तऽ भाइ गेलै खा कऽ तऽ- बौहक पोता अपन हाँ। घर। बार बार कहै छियौ कि मर्दवा के तू लफेर में नहीं रह, दिन समय खराब है आ कुछो जे भऽ जेतौ तऽ फेर बियाह केना होतौ तोरा के? हाँ। हम्म? भाई के ठीक है, फोन चल अबै छै चल, कुछो। हमर कुल के देवी देवता जे हम कबला केने छलिया से आब हम पूरा करबा। कहने जे रहिया जे लड़ू चढ़ेबै नेमहनमा चलि जेतै, तब आब तऽ चलि गेलै, तब अहाँके लड़ू चढ़ेबै। काल्हि नहा धो लेथिन आ जाकऽ चढ़ा देथिन। बहुत बहुत धन्यवाद देवता पितर। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हाँ एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।